किया गेली कभी अयतै कते टाइम भऽ गेलै हमरा तऽ शंखा होइए अयतै कि नहि अयतै गई तू ओकरा पीछा केला रहै छी पड़ल पीछा नहीं रहे पड़ल गई आठी के तो देखनी है भी देखने कते चिकन है कते हैंडसम है ओकरा पर पूरा गांव के लड़की लोभाली तो हम केना केना के ओकरा पटेने छी लेकिन एगो बड़ भाव खाई हूँ जे कर जाले कुमारी ताले भाव खाई बियाह भऽ जेतै तब तो हमरे रहती नहीं ए तऽ कहाँ आलो अभी कि ओइते होतै हाँ कहू केना बजेलियै चले आइ हाँ कहू ने केना बजेलियै आइ ते अहाँ से मिलऽ के मन करै छलै। ए मिलऽ के मन करै छल कहू ने मिलऽ के मन करै छल तऽ कोनो बात होती ने नहि कोनो बात नहि बस सुनलहुँ। हे अभी तऽ दूरे किनकर बुझलियै कुछ कहऽ के है ओ कहले ओहि दिन ना ओकरा कथी नाम है लड़की के मनसा तोरे केना बतियाइत रही हमरा नहि नीमन लगै हे हेलो हम केकरो जरे बात करू कुछो करू हाँ हमरा पर्सनल लाइफ में ना इंटरफेयर नहीं करू हम अपना मर्जी के मालिक छियै हमरा जेना मन होतै तेना जी सकै छी आ जेना मन होतै तेना रहबै अहाँके दिक्कत भऽ रहल बा साइड भऽ सकै छी दूर जाउ अहूँ कते पिताई लगैत रहै छी नहि अहाँ कोनो लड़की जरे बात करैत रहै छी ने हमरा नहि नीक लगैत रहै अच्छा ठीक से बात तऽ कहू आइ कथी खाइ आइसक्रीम खायब खेबै तऽ खा लेबै एहि पचरी के लगे ना आबै छै ओ आबै छलै तऽ कहलकै धिया पुता के लगे नहीं आब जो बनी घूम जो चलो कथी भेलैया कहू ने कहू ने कथी भेलैया कहबै तब ने बुझबै आँय नहि है पसी तऽ राखू ने तऽ फोन कऽ केली जानै छै हमर बेटी कारी है तऽ कथी काटि कऽ फेंक दियै बज्जर खसौ धऽ कऽ केहन कोइख ने भगवान दऽ देलकै हमरा कथी भेलो माय चुप जा कथी भेलो कथी भेलो अपन मुंह देख रहा तोर भी केना थोथोर सर के मुंह लगे हे गए बाप रे बा हमरा लोक देखैया तऽ कहैया कर धिया पुता बड़ नीक होतै गे कोन अन्हरिया राति ने जनमि गेले एते कारी कतौ मनुख भेलैया चारि चारि गो लड़का छाँटि देलकै वएह वएह लड़का कहे जे मरि जाए फांसी लटक जाए से मंजूर था ओहि लड़की से शादी नहीं करब तो के के लड़का ताके हम नहीं बियाह करबो कथी डिहबार बन के घर में रहबे आँय चार चार बजे ब्यूटी पार्लर में दस दस हजार खर्चा केली आ तैयो कोयला के कोयला घर में बता गेल हमरा कहते अखने मरि जाइ है नहि कतहु रहि जाइ है देखै छियै गाँव घरमे लोक पट दबर लव केलक भागि गेल ई छौरी करिते हम एकर सपोर्ट करितियै के जान गेलियै कोन दिन तक कथी कहलू काकी केला घर में आयल छियै रे वे हे बिंदु के फाइनल भऽ गेलौ ओ दिन कहिया अतै कारी है लड़का कहे फांसी लगा लेब तऽ बियाह नहि करब छाँटि देलकै तऽ ओकरा ब्यूटी पार्लर केना लऽ लऽ जाइ छियै ओकरा उमर की वाला आरो 40,000 रुपया चारि बाजी ब्यूटी पार्लर चलि गेलै तब ओते पाइली सुन ना बौआ हाँ जेहन भेटो जेहन भेटो कारी भेटो घोड़ी भेटो बूढ़ भेटो जवान भेटो बच्चा भेटो जे शादी करऽ चाहते लड़का खोज कोनो जते ढौआ लेते ढौआ देबै हम बेटी के हटा तऽ बुढ़बा से केना करा देबी से कहतौ अरे तऽ लड़को भेटै ना के फांसी लागऽ चाहते हमरा देखै तऽ कता कुटबै तऽ के करी छोड़ी के देखी कैंसिल कर अच्छा ठीक हो हम ससुराल फोन कऽ के हम ओकरा पता लगबै छी लड़का दिया हाँ रे तोहर एगो सार के नंबर धुतुर सन के कार्य हाँ हाँ तो ओकरे से बात कर जो ठीक ठीक कर जो कतौ एकरा भसिया आबि कऽ कोनो धार के कात जाकऽ फेक आबि कऽ हाँ आराम से खैनी खाली लगबैत रहू आ खाइत रहू कोनो टेंशन थोड़ी घर के अहाँके कथी भेला कह न कथी होते अहाँके नहीं पता है छोटका के बियाह करायब कि नहीं करायब अहाँ अठिबा के आब की कहिया कहैत कहैत हमरो मुंह दुखा गेलै हमर बाते नहि माने है एकोटा बूढ़ में करतै आँय देखै छी सबके देवर के बियाह भऽ गेल हमर नहि भेल हम अकेले मरू काम करैत करैत हमरा नहि दियादनी चाही आ बुझली है पढ़ै है लिखै है बढ़िया काम करी बिजनेस या ऑफिसे में काम करे है कमाए तऽ ठीक है चार साल बियाह नहि करबै तैयो होतै पैसा जमा करतै आ ओ कथी करे आँय अब आरा जकाँ घूमैत रहे दिन रात कंप्लेन अभी है कि फल्ला के देवर एना केलकै फल्ला के बेटा एना केलकै आइ ओहि छौरी के दिस केलकै आइ ओहि छौड़ा के मारलकै ठीक है हम बात बुझ गेल आइ आबो तार घर में कि उहे रहतै कि हम ही रहबै घर में ए सारे हाँ बोल तू करबे कि नहीं करबे कथी बोल ना करबे कि नहीं करबी कथी करिए बियाह हे तो सब घूर फिर के बियाह में बियाहे पकड़ चकाट की हो तो जा कथी पर अटकतै आँय खाली घूमित रहू बूढ़ भऽ गेलियै कनी दिन में ना कोनो लड़की आके देखबो नहीं करत अरे भौजी एनी ओनी नहीं बुझियो अहाँ कहू ना लड़की के लाइन लगा। ए, हमरा लाइन लगबे के नहीं, सिर्फ एकटा लड़की से तोरा बियाह करबे के है। बियाह करबे के? हाँ। सब दिन एतबे बात रही, बियाह कर बियाह कर बियाह कर, तंग आ गेल छी हम। तंग आ गेल छी? तोरा कहते कहते हम अपने परेशान छी, बुझलियै? हम नहीं करब बियाह। ए साथ कहू ना, कान खोल के सुन ले। हाँ। अगर जे तू जे बियाह नहीं केला तो हमर मरल मुंह देखबे। हमरो तो दुनू ससुर पुतवा त मरल मिलबे, यहाँ अपन घूमित रह। आ जे तोरा फैसला करे को से कर। बस भऽ गेलै, बियाह करे के ना? हाँ। कोई बात नहीं, तोरे सबके पसंद हम माने चाहे घर वाले, तोरा संग पुतहु चाही ना? हाँ। हाँ तो जा लड़की खोज, जेहन मन हो तो तेहन लड़की खोजा, हम देखबो नहीं करबो, हम बियाह कर लेब। अच्छा, भेलै? ठीक है। साचो? हाँ साचो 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 साचो। मुकरब नहीं, कह देली जबान के पक्का छी, मर्द छी। बस हमर लड़की से कोई मतलब, बियाह करके आनि देब, अहाँ सम्हारब, अहाँ सम्हारब, बस हम जेना छी तेना रहब। कहे हो ना बियाह करते तो अपने लाइन पर चल लेते, घर वाली एते तो अपने लाइन पर लेते। ठीक है, हम लड़की खोजै हाँ, छी। जा। जेहने भेटे। तो मान त गेलै ना, दिन रात कुत्ता जकाँ खटते खटते हम अपने लौट गेलिए। काका टेंशन नहीं ला, एक शान के सुंदर लड़की है आ काम काज नहीं, बातें हटा दे। बउआ। हाँ। हमरा ओहने लड़की चाही, घर में काम धाम करे के चाही। बहुते काम। बउआ, आ दान दहेज देते ने? दान दहेज के बात कर छा, 50 लाख देतो। तब तो बाते छोड़ दे, हमरा मात्र व्यवहारिक लड़की चाही आ दान दहेज के तब तो बात। अच्छा ठीक है, तो हम फोन करके जाइ छी। कहि दही। होते। हाँ, आब जाइ छी हम अपने घरे, कहि देला पुतहुआ के। हाँ। ई गई तऽ याग खुशी सा तऽ भरो गाँव कूदै छी गई। पहिले हमरा बड़ टेंशन रहे ये केना होते हमरा बिंदु के बियाह। गई दैया गे नसीब वाली ओ छौरी निकललै, ततेक सुंदर लड़का भेटलै, द लऽ कऽ पूरे ढील डल से बियाह कऽ देलियै। हाँ बड़ बढ़िआँ छी, बड़ बढ़िआँ। हाँ आब कोनो नहि, बेटीके बियाह केली गंगा नहा ले। हाँ लू धर धर। ओ बाबा, अरे छोड़ दो ना। कथी भेलै? दीदी। बता भऽ गेल छी, कथी करै छियै? कथी करै छियै ओकरा से पूछू ना, कथी भेलै? कथी भेलै कनिया ये? दीदी कथी कहू, ई हमरा नहि नीक जकाँ बजबे नहि कुछो, आ कहै छी तऽ हमरा डाँटे मारे सब दिन। हाँ, मारबो नहीं आय, तोरा सन घर वाले हमारे चाही, हम तू नहीं पसंद से कर किया धर किया। ए बियाह भऽ गेल, आब पसंद नहीं पसंद कथी ये? बियाह के बियाह करलकै? आय के बियाह करलकै? हम अगारे कहि देने छलियै जे हम अपना लागी बियाह नहीं करै छी, अहाँके देवरानी चाहे छल, देवरानी भेट गेल, वाह बुढ़वा। तोरा पुतहु चाहे छल ना तो पुतहु भेट गेलो, हम आ घरवाली नहीं चाही एहन। हे पागल भऽ गेलियै? हाँ, हाँ, वास्तव में हम पागल भऽ गेलियै एकरा देख के। हाँ, भगवान साला एते हीरो बनि घूमी छलियै, एक पे एक लड़की सब हमर पछाड़ी पछाड़ी करै छला, आ एहन ई करके जन बियाह करा देला। है तू का कते सुंदर तऽ है। हे सुंदर है तो हम उहे कहै छी, सुंदर है तोहर पुतहु बन के रहो, लेकिन एकरा हम घर वाले एक्सेप्ट नहीं करबै तऽ नहीं करबै। ए मुँहे देखला से है व्यवहारिक है, अहाँके ध्यान रखे है, घर परिवार के बढ़िया से रखे है, तऽ भऽ गेलै ना। अच्छा दीदी छोड़ दियो, हमरा घर वाली मानबे नहीं करते तो हम अइला रह के कथी करबे, जाइ छी हम नहिरा। हे देखिए कनिया। बस आठी खुश हुआ, खुश भेलै आठी। हाँ तो अहीं खुश रहू, हमरा सबके खाली बर्बाद करू, हमरा सबके दुखी करू ना, खाली अहीं खुश रहू। हमर लाइफ जे बर्बाद केली ओहि तरीका से बियाह करा के। तो अहीं कहली ना करा दिएला। हम कहली कथी? हाँ बाबू तो अपना पसंद से लड़की खोज, तू जेकरा से कहबा ओकरा से हम बियाह कर लेबे। आय केन खोजल के ओहि करके धर के अपने बेटा हीरो के नहीं देखला तू? तऽ तोरा कहने छलियौ कि लड़की देखी आगा, तऽ तू कला निकलिया? बस हम कुछो नहीं सुनना चाहे छी, हमरा ओहि लड़की जोरे नहीं रह के है तऽ नहीं रह के है, चलली हम। की भेलै ओकरा? बाबूजी। हाँ। सब लखिया के कमाल है, अहाँ तऽ लखिया लऽ लेलियै करिकिया के मायसँ, आब अहाँके बेटाके लड़की पसन्द नहीं है। वास्तवमे कनि बेसी कारी है, कनि होइ है ना फिर सियान। लड़की तऽ हमरो पसंद नहीं छलै, दान दहेज देलकै ताहि दुआरे बियाह करवा देलियै। तब तऽ जूता लात खाइ छी। अच्छा ठीक है, 6-7 महीना रहतै तऽ अपने छोड़ा बुते तऽ लाबि लेतै, छोड़ा ओते टेंशन नहीं करत। सब अपने धुन में, आ फेनो आइ सब के लिए काम करऽ पड़त हमरा, तऽ से टेंशन कथी करू, कथी के जाय तो घुमैली आ स्वादो नहीं पाई। गे my कथी कहियौ, तोहन जमाय हमरा नहीं प्यार करने नहीं कुछो, हम नहीं जेबो आब। चिंता नहीं कर बेटी बेटी अब तोरा कोनो कष्ट नहीं हो बियाह भऽ गेलौ ना तो चिंता नहीं कर जे हे तोरा जे है से बड़ बात कहियो गारि पड़ैयो कोनो बात नहीं केहन केहन के घर हम बसा देने छी गे सब दिन हम मारे हम नहीं जेबो गै तू चिंता कैला करै छै रुक देखिए मेहमान के अखिनते फोन करै छी रुक शांत रह हाँ हेलो मेहमान मेहमान बाबू देखो नहीं पिताओ कोनो बात नहीं हम अहाँके कुछो कैलियै अहाँके छुटे पत्र चाही ने ठीक है हम अहाँ हमरासँ बात करू हमरा लगमे आउ हाँ ए अहाँ आउ ने अखिनते आयब अखिनते आयब हाँ दिक्कत नहीं करू देखियौ बेटी है ना हमर हम अपना बेटी ला सोचि लेबै अहाँ आउ लो मेहमान अबै तो चिंता नहीं कर जे केहन केहन घर उजरल घर के तऽ बसबा वाला काम कलकतिया वाली केलकै या अपना बेटी के लागी छोड़ि देतै गए जा मेहमान एलै बैठू बैठू मेहमान बैठू हम बैठा नहीं एलियै हाँ कहियो फटाफट साइन कऽ दिएला हम चलो सबटा चीज होतै यहाँ बैठू ना आय मेहमान अहाँके काल्हि खुमा कहने रही आबि जाउ आबि जाउ काल्हिखन बाट तकैत रहि गेली हम कागज पत्तर सब बनि गेलै अहाँ टेंशन नहि करू बस हमरा डिवोर्स पेपर पर केओ साइन कऽ दिएला हम साइन कऽ दै छी अहाँके बेटी हमरा नहि चाही देखियौ हमर बेटी नहि चाही देखियौ हमर बेटीके शादी भेलै अखन तऽ मुँह खुलि गेलै आ पहिले तऽ नहि निमन हम ओकर मुँह नहि देखऽ चाहै छी हम कह देली ना आँय अच्छा ठीक छै बौआ गे एने सुन हाँ मेहमान हाँ खा कथी दै छी खाय लए हमरा नाश्ता हम खाय नहि एली हँ देखो खाय वाला चीज नहीं गोसाई पर चढ़ेने छियै तऽ प्रसादी अहाँ दोसरे आदमी रहब लोक जते प्रसादी बटाइ है ततेक नीक होइ है आ खाइ है लोक तऽ ठीक होइ है बुझलियै खाउ अहाँ कोई बात नहीं कुछो कर ला तैयार प्लीज पेपर ला हाँ पेपर बुआ के निकालि कऽ ला धऽ धर बाहर हाँ हूँ खाउ ना ले बेटी तो खा ले हाँ सुनू ने हूँ आ कहलियै कथी जे कागजके हम सभटा चीज बनैने छियै वकील कहलकै यऽ जे ओकर सरकारी धब्बा लगा कऽ तब पेपर लऽ कऽ आयब तऽ सही करब हँ अहाँ कनिका काल आराम कऽ लू ओहिके बाद अबिते देरी कऽ लेब अरे पहिले कह दी ओहि टाइम में हम अयती ना हँ हम काल्हिए रहियै कहने नहि कहै छी अहाँके लेट भेल तऽ हमरा फोन केलकै वकील हम कहलियै टाइम लगतै अखनी सब कोई बात नहीं हँ अखने हम फोन करै छी बौआ गै हाँ माय गै ओछानि कनिका झाड़ि दह मेहमान आराम करतै जा घर जा ओकरा कोई घर से निकल है घरसँ निकलि जो की भऽ रहल है हमर घर की भऽ रहल से नहि समझ में अबै की भऽ रहल है नहीं नहीं हम कहै छी पुतहु के तऽ बेटा बेलगा देलक मारि पीट के आँय बेटा अपने गाय भऽ गेल से बुझल है बताउ की जाने गेलै उ सर कथी करे है नहीं करे है से पता रहते तब ना हमरा पता है कथी पता है हम पता लगैलियै अहाँके बेटा महानुभाव ससुराल में जाकर डेरा जमैने है ओतै रहै है ससुराल में हाँ है। आ एकटा बात अहाँके जे करिकिया करिकिया कहै छलै ने पुतहु के अहाँके बेटा हाँ अभी कहा दिन ओकरे आरती उतारे है ओकरे भगवान माने है ओकरे भक्त बनल है जब सार दुनू कोई मिल के रहबे करे तो ससुराल में रहे के कौन जरूरी है अपना घर में नहीं रह सके है तो नहीं हम वहाँ कहलिए कौन जरूरी होता रह के अ तो काम हमरा अकेले कर पड़े चल ता चल आओ अभी जाई चौका ससुराल रे चल बिदागरी क के लेने हाँ, चल ना। चलू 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 चल ना, छोड़बै, थोड़ा। एकटा साड़ियो भेट जाइत हमरा ना ए साड़ी पर मरै छ चल ना जेना अहाँ कीन दै छी तो चल गुरकी हाँ कते सुंदर छियै हाँ, साचे में अहाँके छोड़ि कऽ हमरा कतहु जाइके मन करी मन करैत रहैए हरदम अहाँके पास रहिती कहियो न जाइब कहियो नहि अरे जा तक जिंदा रहबै अहीँके साथ रहऽ चाहै छी अपना सब प्यार कहियो नहि कम होय हाँ हम अहाँ बगैर जी नहि सकब हमरा धोखा नहि देब कहियो की कहतै या के मन खुशी बुझाइए बेटी जमाइके जे प्रेम देखै छियै कहै छै हे भगवान सब दिन ओहिना रहै मेहमान आ कोनो बात नहि घर दुआर है घरमे लोक बैस कऽ बतियाइए एहिठमन बतियाइ लोक कथी कहत घरे आबि जा हाँ लाज उठे चलू घरे चल ओना हाथ जेबै केना केओ नहि गई my God चल मेहमान गई दैया गई जहिया से मोनी मंत्र खिएलियै या ई तऽ जगह छोड़बे नहि करै है, एको रत्ती के फुर्सत नहि दै है। एते प्रेम भऽ जाय तऽ की नहि ठुराय। ए मेहमान गे गोरकी। हाँ माय। देख कथी करै छै, कनिका बहरो निकल न। आबै छी। ए समधी आयल। नमस्कार। नमस्कार नमस्कार। रुक बैठ बैठ न, बैठ आइया बैठ। अहाँ बेटी है। केहन भऽ गेलियै ग? हाँ। आँय के केहन छियै, कतऽ गिर पड़ली अहाँ? कहै दैया के हम गिरले रहै छियै समधी, 10 टकिया फेकबै तऽ हम झुकि कऽ पट दबर लऽ लै छी। एको दिन लाज शरम नहि लगैया? आँय समधी कैला गरमाइल छी? कहाँ चाय हब बौआ, कहाँ हब? घर में। ए मेहमान या बाबू आलियै। केना छियै, केना छी कनिया? ठीक छी। की बात, अतही रहनाइ हेतै कि घरो जेनाइ हेतै? हम कतहु नहि जेबै, ई हमर घर द्वार है। हाँ। ई हमर माय। हाँ। ई हमर कनिया। हम सब के छियौ? तोरा हम नहि चिन्है छियौ, तू के छै? हमरो सबके नहि चिन्है छियै? नहि, केकरो नहि चिन्है छियै हम, बस अपना रनिया के चिन्है छियै। अच्छा हम बुझि गेलियै, बुझि गेलियै, ई जरूर हेतै हमर बेटा के मोहनी मंत्र खिएले। कथी बाजली? मोहनी मंत्र हेबै खिएले। झूठो फूसो के नहि बाजू से कहि दै छी। देखो हम केकरो बात पर कुछो नहीं पड़ी छी, बुझला ना? हमरा एक से प्रेम है, एक सिवा नहीं हम कुछो देखाए नहीं सुनाए, हमरा क्यों नहीं चाहिए। है कनिया कुछो कह ना। अच्छा घर जा। ए कतऽ घर जेतै? आँय ई नीक बात है? कथी? अहाँ मोहनी मंत्र खिएने छी ओकरा, नहीं तऽ ई ओकरा देखऽ नहीं चाहै छलै। आइ सटले के सटले है, आइ विश्वास लागे वाला चीज नहीं है। आ देख ना हाथ में हाथ जोड़ने है से छोड़बे नहीं करे है। समझी? सुनो भलमनसिका से कह दियो कथी कहने छी। हाँ कहू। कथी कहने छै? चोरबा वाला बात की है? मोहनी मंत्र हम करै ने छियै, करै ने छियै। हे कते सुंदर हमर बेटा, आ ओकरा केना मोहनी मंत्र हाँ करबा के खिया। रे निर्लज्जा समझी, लाज नहीं होइया? आँय जहिया 50 लाख रुपया जे दहेज ने देली, घर द्वार हमर देखू, आ 50 लाख रुपया हम करकिया बेटी के लागी रखने रही, हम सबटा देली अहाँके, तहिया हमर बेटी बड़ सुंदर रहै। आ हमर मेहमान ओकरा दुख दै तऽ एको रति समझेलियै? सब दिन के मारे हमरा। तऽ ओहि दुआरे करबेलियै हम तऽ ई करे ने दुनू प्राणी ने कहियो बाधा नहीं होय, कहियो टूटा टूटी नहीं होय, प्रेम से रहते तै ला ने कि अपना पर हम सेट केलियै। देखू ए। हमरा देह में भिड़बो करैया। हे हमरे से गलती भेल, हमरा माफ कऽ दू। एना जे हमरा बेटा के अहाँ अपना घर में रखबै तऽ हम सब केना रहबै? आय एकेटा अभी बेटा है, एकटा तऽ विदेश में रहला नहीं रहला बराबर। देखो हम अहाँ बेटा के अपना करला नहीं कैलियै, दुनू के प्रेम जगा देलियै। अहाँ के लऽ जाय के है तऽ लऽ जा। हाँ, तऽ माय। हाँ। हम एकेटा शर्त पर जेबै। कथी? हमर घरवाली वही जतै, लेकिन वही हमर भौजी हमर बाबू एकरा फूल जिका रखतै तऽ मात्र जबी हम। सुनलियै? मतलब सब दिन पानी पटा देबै? ए देखू हम एकरा से बहुत प्रेम करै छी, एकर दुख हमरा बर्दाश्त नहीं होतै। अच्छा ठीक है तो हम चल। सब कथी बेलना लगे मारे छी ओकरा? आइ कते आही मारे छलियै हम सब, तऽ कनिया कहियो दुख देली अहाँके हम सब? गलती केली हम, पाप केली, पाप केली जे एहन सुंदरी के हम दुख देली दशा के मुंह तऽ देखै में कथी कहै चल। अच्छा ठीक है समधी, कुछो करू। हाँ, जाउ लऽ जाउ जाउ। देखो ना बाबू कथी बजे है। हे कथी बजली कहली चलै ला तऽ। हाँ, ए मेहमान हाँ। हमरा बेटी पर ध्यान दे, खुश रहो खुश रहो, बढ़िया रहो, दनदनाइत रहो, तहूँ सब खुश रहिया। सुहागवती पुत्रवती जाउ लगले हमरा नाति नातनी के दे दियौ। चलू कनिया। अहाँ सब चलू ने गाड़ी पर बैठ के लऽ जाय पड़त। कते प्रेम करै है। चल ना। बड़ प्रेम भऽ कोरा में उठा लेली, धरती में चल टांग टांग खिया जेतै। बाबू नहीं आइ जब काल्हि के जमाना है, जाउ जाउ जा गई तैया गए गए। यही दिन के लागी हम सपना देखै छलियै हमर बेटी के केना सुख हो। एके बाजी भुज्जा ने मिला कऽ दऽ देलियै, बस काम तमाम।